करथिन आ फेर 2 साल के बाद में बेटा के बियाह करथिन तऽ नीक लागतन से पहिले कहत तऽ। खेतमे बैगन रोपलकै, फूल सब देखै लए नहि गेलै। सुनू ने कनिया, कहाँ जाइ हँ छी? भैया, की ठीक छथिन? गोर लागै आ छी। खुश रह, खुश रह। की हाल चाल छनि? हम ठीक ठीक छी, छथिन? लेकिन एगो अच्छा। दुख बड़ा बात है। की? बुझले कहू है जे हम पत्नी गुजरि गेलै। हँ, से तऽ बुझल आ छै लड़को हमरा। हमर जैसे 18 वर्ष के भऽ गेलै। लेकिन घर में कोई काज करे वाला नहीं छै, बुझलियै? तऽ कहलहुँ कि अहाँ तऽ तऽ बड़ बेटा के बियाह कऽ लथुन ने। बेटा एखन कनि पढ़ै लिखै एखन केना कऽ दियै? अच्छा। तऽ हमरा मन होइए जे एगो घरमे काज करे वाला एगो हमरा मतलब देखियौ ने अहाँ तऽ कए गो कराइ। बहिन के, बहिन के मंगा लौथ। बहिन कते दिन ओ अपना घरमे काज धंधा करतै कि हमर देखतै? तैयो अगहन महीना छै तऽ सम्हारि देथिन, फेर अपना घरे चलि जेथिन। आ हम कहलहुँ कि साफ साफ कहै छी, बुझलहुँ? के जे एगो देखियौ ने, एगो होय कोनो फुटलो भांगलो तऽ कऽ लेबै एगो हम अपन। अपने कऽ लेबै हम, की करबै तऽ? देखथुन हे, केहन बात बाजै छथिन। सब पहिले कहू तऽ, हमरा सब मने जेठ के हम सब इज्जत करै छी। अहाँ हमरा कए सब बार बड़का करा देलियै छथिन हन से ताहि लऽ पहिले कऽ अहाँ कहलहुँ। अहाँ तऽ दै छियै केहन सुन्दर करैया। सुनू तऽ। करिकबो करा देलियै, बड़ सुन्दर भेलै करा ओकर। देलियै हन तऽ ओ करिकबा छलै, ओकर कुमार छलै तऽ करा देलियै, अनमारित छलै। आ ई जे छथिन से बाल बच्चेदार आदमी छथिन, बेटा छनि 19 सालके। आँय, ओहि बेटाके 2 सालके बादमे देखै छथिन बियाह करा, अखनो बियाह करा देथुन 18 सालक बच्चाके तऽ ओकर बियाह नहि होइ छै? ओ तऽ होइ छै, लेकिन एखन कम 22 वर्ष के बाद शादी कहै जे करे के लेल लड़का सबके, बुझलियै? तऽ 2 साल जे एते दिन रुकले तऽ 2-3 साल आरो रुकि जाउ तऽ अरे अपने हाथ झड़का दै छियै, हाथो आर जे छै एकदम झड़के, खाना बनबै में दिक्कत होइ है जे से बड़ा मुश्किल के बात। की करथिन? अपने बियाह करथिन आ फेर 2 साल के बाद में बेटा के बियाह करथिन तऽ नीक लागतन से पहिले कहत तऽ? ई सोच नहि लाबुत। आशा जन के अहाँके कहलहुँ तऽ अहूँ जाउ हमरे पर जे है से अथी करे लगली। कहलहुँ हिनका पर हम कुछ करे नहि छियनि, हिनका नीके बात कहै छियनि, इज्जत करै छियनि हिनका। नहि तऽ दोसर आदमी एहन बात हमरा कहने रहै तऽ ओकरा की नाम कहितियै? लेकिन हिनका हम इज्जत बहुत करै छियनि अभियो, बुझलखिन? बहुते रहै, कोई मसोमात रहै, कोई कोनो रहै, ककरो पति छोड़ि के भागि जाइ, ककरो पति मरि जाइ है, ओहनो लड़की देखियौ ने एगो। अरे तऽ एतेक हिनका अथी छनि, मसोमात आ विधवा दुनिया जहान जे रहै छै से आइ काल्हि सबके अपना सेटिंग लागल रहै छै, बुझलखिन? आ एहन बियाह केओ नहि करतै जे हम कहि रहल छियनि। एकटा नौकर खोजि लौथ आ नौकर के कहथुन तऽ आबे करतन सब चीज आ 2 साल के बाद में तऽ अभियो बेटा के बियाह करत। हम तऽ ई हिनका देबनि अथी विचार, हम तऽ बुझलखिन? खूब छी। हम सोचलहुँ दोसरे बात, अहाँ कहै छी तेसरे बात। कथी तेसर बात आ दोसर बात? बियाह वाला बात में हम नहीं पड़बन। एहन अन्याय नहीं हम करब जे बेटा के की कहै छै बियाह हेतै आ मायो औतै बियाह कऽ कऽ आ बेटो के बियाह हेतै, पुतोहुओ औतै घर में, एनहर बच्चा मायो के बच्चा हेतै, सौसो के बच्चा हेतै, एम्हर पुतोहुओ के बच्चा हेतै, नीक लागतन? बड़ नीक एगो लागतन? और गप कहै छी, अहाँ अगुआ छियै ने, बुझलियै? अगुआ छियै। कुछ अहाँ जे है से अपन खर्चा पानी जे है से 5000 रुपया दै छी अहाँके, एगो नीक हमरा खोजि दिअ। देखथुन फेर पैसा पर हमरा, हम पैसा पर नहि बिकाइ छी, पैसा पर नहि खरीदल करत हमरा से कहि दै छियनि। बुढ़ारी में घिदारी नहि कयल करत, बुझलखिन? अहाँके खर्चा जे हेतै ने, हम कहलहुँ अहाँके दऽ देब, चुपे जाउ। नहि, एना हल्ला नहि होइ करू। छै। ई कोन खर्चा हमरा अगुआ दऽ छियै तऽ देथिन? कतहु जेबै आँय? एबै तऽ ओ खर्चा हम दऽ अगुआ देब ने। छियै, हम जाइ छी अपन काज करै लए आ फेर दोबारा हमरा एहन बात नहि कहियत से कहि दै छियनि। रास्ता पर जाउ, नहि अहाँके टोकियत। की कहू आब हम हमर तऽ घरवला सुनत तऽ कथी कहत? बुढ़ारी में